Hey guys, good morning, welcome to my blog Ishika Maithili blog. आइ हमसब आयल छियै बनिनियाके डोम बस्तीमे। छुआछूत सम्बन्धी, छुआछूत आधारित पर एकटा गीत छलै हमरा सबके मैथिली, उहे करऽ लए। बीचमे कर नहि सकलियै, हम अपने बिजी छलियै शूटपर आओर एतेक गर्मी छलै, एतेक गर्मी छलै कि बर्दाश्त नहि भेलै। एहि दुआरे पार्क ठंडा बैसलियै आओर सब गोरा श्रोता दर्शक सब आबि सम्पूर्ण गोराके बीचमे बैसल। This is our new songs blog, short blog. अछूती सोचियो गीत के शूटिंग भऽ रहल है। छुआछूत सम्बन्धी सॉन्ग है ई। अहूँ सबके, अहूँ सब अपन सब दिमाग खोलू, पढ़ल लिखल छी तऽ छुआछूत नहि मानू आ मानब तऽ अहाँ मूर्ख छी। छुआछूत नहि मानक चाही। मानक चाही। तू की छ? हम आदमी छी। देखै छी गाइस, गर्मी लगे, छोटका पंखा दीदी के चोरा के। बड गर्मी है साथी। गाइस, पीपी के ढेर सारा प्यार दियौ, हमरा सबके ढेर सारा दुलार दियौ। पीपी है कैमरा में। हम नहि छी कैमरामैन। पानि पियै छी। जे पानि बजे से पानि ले ले सबके। पियो पानी। अब चलो, बहुत हो गया रेस्ट, कुछ काम करो। अपना सब जे छै से रौदमे काज करै। टोपा हो? नहीं, टोपी है। हम है टोपा। तुम तो टोपा हो ही। हटू ना, देखा ना सबके। कैसे देखियो, हम सब आयल छी शूटिंग करे ला ई बस्ती में। हम बड़ कॉनली गाइस, देखियो केहन लगी छी गाइस। डोम बस्ती में आयल छी हम सब शूटिंग करे ला। सब कोई ठोकर मारे, मुझे इंसान भगवान यो। ओतऽ अविनाश है, अविनाश है गाइस। अछूती सोच भयो भयो। सोचियो। अविनाश, अविनाश, एमहर ताकू तऽ। इशिका, अकालिप सिंह आबै ना? ऐ। हाँ। अकालिप तखन तऽ खाड़ भऽ जाओ, अछूत छोड़ा आइल तोरा।